नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली अपने समस्त मिथिलावासी के। और हम एंकर राहुल मिश्रा फिर से उपस्थित भऽ गेलहुँ हेँ। आइ मिथिलांचल के सबसँ चिर परिचित गायक, जिनकर कि बहुत सारा गाना अहाँ सब सुनैत हेबनि, और आइसँ पहिने जेकि अपना दौरमे अपना जमानामे एकटा बहुत अगर बात करी कोनो भी चीजके तऽ हर जगह हिनकर गाना बाजल छनि, जेकि हमसब बचपनसँ गाना सुनैत आबै छलियै हिनकर। और आइ बड़ा सौभाग्यशाली कि जेकि आइ हम हिनका सामने हिनका साथमे बैसिकऽ अहाँ सबके रूबरू कराबऽके लेल। और हुनकर हम ज़्यादातर हम हिनकर परिचय नहि देब, एहि दुआरे कि जखन हिनका अहाँ देखबनि तऽ ऑलरेडी एते जगह एते वीडियोज हिनकर यूट्यूब्सके ऊपर छै जेकि परिचयके तऽ मोहताजे नहि छथिन। तऽ हिनकासँ मिलाबऽके लेल हम वीडियो लम्बा भऽ जाइ छै, ओहि दुआरे ज़्यादा बात नहि करैत डायरेक्ट हम लऽ कऽ चलै छी हुनकासँ बातचीतके लेल, जिनका हम अहाँ सबके अपना चैनल पर लऽ के एलहुँ हँ एक अतिथिके रूपमे। तऽ हम चाहब कैमरामैनसँ कि एक बार हमर कनि कैमराके मूव करथिन और देखाबी कि मिथिलांचलके ओ चिर परिचित कोन चेहरा छथिन। तऽ सबसँ पहिले तऽ भाइजी अहाँके स्वागत अछि हमर एंकर राहुल मिश्रा चैनलमे। और जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद, और संगे समस्त मिथिलावासीके हम माधव राय प्रणाम करै छी, गोर लगै छी। आब आगू कहियौ राहुल जी। भाइजी जेनाकि ऑलरेडी देखियौ आइ तक तऽ अहाँके सभगोटे प्रोफेशनली वेमे देखै छथिन, और हर केओ चाहै छथिन जे आइ काल्हि नव सिंगर आबि रहल छथिन कि जे नया शुरुआत भऽ रहल छै, तऽ हुनका कोन हिसाबे एक सन्देश देबऽ चाहबनि कि ओ कोन तरीकाके गीत गबथिन जेकि आइ मने हुनका बढ़िआँसँ बढ़िआँ मुकाम भेटै और हर जगह ओ हुनकर गीतके प्रचलित हेतै। तऽ अहाँ नव सिंगरके लेल की कहऽ चाहबनि? देखियौ सबसँ बड़का की छै जे सिंगर जे केओ शुरुआत करै छथिन तऽ ओहि टाइममे तऽ स्वाभाविक छै ओ नवे सिंगर रहै छथिन, लेकिन एहिमे छै कि जे मेन कोनो चीजमे कलाकारिए नहि, कोनो चीजमे कर्म बहुत महत्व राखै छै। और ओहि कर्मके जेना मानि लिअ केओ शुरुआत केलखिन तऽ भऽ सकैए शुरुआतमे सफलता नहियो भेटै छै, तऽ एकर मतलब अपना आपके असफल नहि मानैके छै, ओहिमे लागल रहैके छै और नीकसँ नीक गीत जे छै से आबो, नीकसँ नीक प्रयास करथुन, नीकसँ नीक चीज बनाथुन। और अगर मानि लिअ भगवानके कृपासँ, मिथिलावासीके कृपासँ, जनताके कृपासँ, जखन पब्लिकके कृपासँ ओहि आदमीके किस्मतमे ओ चीज आबि जाइ छै तऽ एकटा गीत क्लिक करैके जरूरत रहै छै अपन स्थान बनाबऽके लेल। आ जखन ओ गीत कोनो भी किनको हिट भऽ जाइ छै तकर बाद फेर ओकरा मेन्टेन केनाइ आवश्यकता रहै छै। तऽ कहैके भाव हमर ई छै जे जे केओ भी नया कलाकार छथिन तऽ ओ अपन कर्म करैत रहथि, आओर तकर कर्मके बाद जे छै से सफल आओर असफल ओ अलग चीज छियै, लेकिन कर्म करैत रहबाक चाही। जे कर्म करथिन भगवान हुनका सफलता देबे करथिन। तऽ जेनाकि भाइजी कहलखिन कि कर्म बहुत ज़्यादा जरूरी छै, और ई सही बात कहलखिन हँ कि गाना अहाँके हिट होबाके लेल एगो गाना क्लिक भेनाइ बहुत ज़्यादा जरूरी छै। एगो गाना भी हिट भेल तकर बाद अहाँके नाम सर्च होबऽ लगै छै। और दोसर चीज एक बात आओर जानऽ चाहब कि जेनाकि अहाँके बारेमे हमसब सुनैत एलहुँ हेँ, बहुत सारा इंटरव्यूमे भी देखलहुँ हेँ कि अहाँके जे सङ्गीत क्षेत्रक शुरुआत रहलै ओ कोन जगहसँ रहलै, और बीचमे शायद अहाँ बाहर भी गेल छलियै, एहि टाइपमे हम सुनने छियै, तऽ ई सच बात छै कि मतलब कि सिर्फ अफवाह छै? नहि नहि, बिल्कुल सही बात छै। सङ्गीतके हमर शुरुआत हमर गुरुदेव छथि आदरणीय श्री राम बाबू झा जी, तऽ हुनके सान्निध्यमे और हुनकेसँ जे किछु भी हमरा शिक्षा भेटल तऽ ओ हुनकेसँ भेटल और हुनके लग छलहुँ। आ बादमे फेर धीरे धीरे जानै छियै कि आदमी जखन नमहर होइ छै, उम्र बढ़ै छै तऽ जिम्मेवारी बढ़ै छै, तऽ हमरा ओतेक कमाइ धमाइ नहि होइ छलए तऽ हम ठीक वास्तवमे हम बाहर गेल छलहुँ कमाइके लेल। तकर बाद जयश्री कैसेट कम्पनीके आदरणीय पुष्कर भैया ओ फोन केलथि जे हम अहाँके कैसेट बनबऽ चाहै छी, और ओहिसँ पहिले हम दूटा कैसेट बनेनेहो छलहुँ लेकिन हमरा सफलता नहि भेटल छल। अच्छा, तऽ हम चाहब कि अहाँके सबसँ पहिल कैसेटके जे नाम छलै से पहिल कैसेटके और पहिल गीत, हम चाहब ओहि चीजके कनि अथी करब। सबसँ पहिल कैसेटके नाम छलै पायल, तकर बाद बी ए पास वाली कनिया, और तकर बाद एलै छोटकी भौजी। छोटकी भौजीके तऽ परिचय ओ कहै छै ने, ओकरा हुनका लेल अगर छोटकी भौजी गीतके लेल अगर हम किछु बाजी तऽ हमर सब मतलब कहै छै ओहि गीतके अथी हेतै अवहेलना, ताहि दुआरे हम कहब कि ओहि गीतके तऽ कोनो बाते नहि छै। आइ तक भाइजी कोनो भी मंच एहन नहि छै जाहिठाम कि भाइजीके ओ गानाके प्रस्तुति नहि होइ छै। आओर सबसँ बड़का अहाँके जे आइके डेटमे अगर फैन फॉलोइंगके अगर बात करी तऽ भाइजीके जे एकटा स्टाइल छै बाबू गे बाबू, ई जे हिनकर बहुत बढ़िआँ लागै छै। तऽ ई सब बात सब हमसब कंटिन्यू अपने सब कहते। लेकिन एकटा बात भाईजी, एकटा आओर बात अहाँसँ पूछऽ चाही, इधर कि भऽ सकै बहुत सारा इंटरव्यू अहाँ देने हेबै, लेकिन हम ई चाहब कि जाहि हिसाबसँ हमसब छलियै बचपनमे, तऽ हमसब कॉलेज जाइ छलियै तऽ बसवला सब मारि दङ्गा भऽ जाइ छलै कि भाड़ा नहि देबो, एहि टाइपमे। तऽ अहाँ सब एहि टाइपमे अपना बचपनामे केने छियै कि नहि? हमरा हमर एज अखन जे छै से कते आदमी एज अपन कहता नहि कहता ओ अलग बात छै, आओर हमर एज एखन तक जे छै से एहिबेर फरवरीमे हम 38 सालके भऽ गेल। 38 सालके अवस्थामे कोनो भी क्षेत्रमे हमरा आइ तक किनकोसँ झगड़ा नहि भेल। 38 सालमे हमरा ककरोसँ कोनो झगड़ा नहि अइ एखन तक, आ नहि हम किनको पाइ राखि लेलियै या नहि देब या ओ देब, ओ सब वला कोनो बात हमरा झगड़ो नहि आइ तक ककरो सङ्गे भेल। तऽ जी बिल्कुल अपने सब सही सुनलियै ने। दर कि देखियौ, एकटा कलाकार जे होइ छथिन से ककरोसँ लड़ाइ कैए नहि सकै छथिन, ई बात बिल्कुल सही छै। दर कि कलाकार एहन शब्द छै जेकि ओ हर चीजमे कहीं ने कहीं एक दोसरके खुशी देबऽ चाहै छथिन, आओर ओ चीज कहीं ने कहीं भाइजी स्टार्टिंगसँ ही इधर के कलाकार लोक कहै छै ने कि आइ कलाकार बनि गेलै, काल्हि कलाकार बनि गेलै, लेकिन एहन नहि छै। कलाकार लोक बचपनसँ ही बनि जाइ छै आओर हुनकर हाव भाव सभटा पता चलै छै। तऽ भाइजी एक चीज आओर हम अहाँसँ बातचीत करऽ चाहब लास्ट, इधर कि बहुत सारा आइके डेटमे जे अश्लील सॉन्ग आबि रहल छै मिथिला मैथिलीमे, तऽ ओहिके लेल अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, सबसँ बड़का बात की छै जे गीत केहन आबै छै आओर गीत केहन बनै छै, एहिसँ बात नहि छै। तऽ सबसँ बड़का बात की छै जे गीत की बनै छै नहि बनै छै, आओर एकटा कलाकारके नाते खास कऽ कऽ हम केना नीक करी, हमर ध्यान ताहि तरफ रहैए, आओर बाँकी दोसर तरफ हमर कोनो ध्यान एहन नहि रहैए। तेँ हम शुरूसँ लऽ कऽ एखन तक नीकसँ नीक करयके प्रयास जँ जँ देखियौ होइ छै कि जखन अहाँके विवाह भऽ गेल यए। हँ, अखने भेलै, 2-3 महीना भेलै एखन अहाँके विवाह भेल हन। एहिसँ पहिले अहाँ नवयुवक हेबै, अहाँ दुनिया नहि बुझैत हेबै जे दुनिया की छै। बराबर। फेर अहाँके विवाह भेल, फेर भगवान सन्तान देता, फेर अहाँके लाइबिलिटी घरके बढ़त, अहाँके पिताजी जे छै से वृद्धावस्थामे जेता। तऽ जखन ईसब चीज होइ छै तऽ आदमीके लाइबिलिटी बढ़ै छै। तहिना कलाकारियो लाइनमे जँ जँ कलाकारके उम्र बढ़ै छै तो तो ओकरा ऊपर लाइबिलिटी आबै छै, तो तो ओहि जाहि भाषाके लेल अहाँ गाबै छियै ओ अहाँसँ एक्सपेक्टेशन नीकसँ नीक करै छथि। तऽ हम तऽ तहीमे दिन राति लागल रहै छी, बाँकी कतऽ की होइ छै हमरा सब नहि पता रहैए। ओना एकटा चीज जरूर छै, नीक चीजके सब जगह पूछ छै आओर सब दिन पूछ छै। मानि लिअ ओ अलग बात छै, हमसब बहुत रास हमर गीत सब हिट केने यऽ, लेकिन एखनो जखन पुरान मैथिली गीत हमसब एखनो जखन मंचपर गाबै छियै, मानि लिअ जेना रविन्द्र महेन्द्र जीके गीत सब छनि, हेमकान्त झा जीके गीत सब छनि, तऽ जहिना आगू बैसल श्रोताके खुशी होइ छै तहिना हमरो सबके खुशी भेटैए ओहि गीतके गाबैमे। तेँ नीक चीज सब दिन चलै छै, ई तऽ सब बात बुझै छथिन। बस इएह छै, हमर मिथिला मैथिली आगू बढ़ै, आओर जे केओ भी मैथिली मानि लिअ आब अहाँ चैनल चलाबै छी, भगवान अहूँके तरक्की दैथ, अहूँ आगू बढ़ी, आ अहाँके लऽ कऽ अहाँके चैनलके माध्यमसँ मानि लिअ जे हमरा देखै छथि हमरो आशीर्वाद दैत, आ मिथिला मैथिलीके अपन एहिसँ विकास होइ, सभगोटे जतऽ रही मैथिली बाजी, मैथिली पढ़ी, बस इएह। चलू, बहुत बहुत धन्यवाद भाईजी अहाँके चैनल पर एते अपना कीमती समय देबाक लेल। और अपने सबसँ हम इएह कहऽ चाहब कि जहाँ भी रही खुश रही, खुशहाल रही, और अहिना हमरा सबके ऊपर आशीर्वाद बनेने रही। और इएह कहऽ चाहब बाँकीके जाहिठाम हमसब आयल छी, तऽ एक बेर भाईजी खाली कहि दियौ कि अपना सब कतऽ आयल छी एहि प्रोग्राम करबाक लेल। एखन हमसब मुम्बई कल्याणमे आयल छी आओर भाइ भेँट भेला, आ अहूँके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहाँ अपना चैनलपर हमरा स्थान देलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाईजी, thank you.